नमस्ते। जेना अपने सबके हमसब जानकारी दऽ रहल छी, खास कऽ कऽ जनकपुरके जे विविध राशि पोखरि सब छै, मन्दिर सब छै और जनकपुरके जे समग्रमे इतिहास छै ओ सब विषयमे जेना हम अपनेके एहिसँ पूर्वे जानकारी देलहुँ। जनकपुर परिचय नामके जे पुस्तक छै अपन जे लिखने छथिन अहाँके जीवनाथ झाजी, तऽ हुनकर पुस्तकके हमसब किछु काल्हिखन समीक्षा कयलहुँ आओर कहलहुँ जे निरन्तर हमसब एहिठाम किछु जानकारी सब देब। ओही रूपमे एहि क्रममे जे द्वितीय अध्याय छै, ओहि द्वितीय अध्यायमे मुख्य रूपसँ उल्लेखित कयल गेल छै जे राम मन्दिरके चर्चा छै। राम मन्दिरमे कहल गेल छै जे सिद्ध महात्मा चतुर्भुज गिरी अपन हाथसँ जे वटवृक्ष छै जे एखनो मौजूद छै ओहिठाम उत्खनन केलखिन तऽ हुनका एकटा रामके पंचायतन मूर्ति, लक्ष्मी नारायणके मूर्ति आ दश अवतारके मूर्ति भेटलनि। मिथिला महात्म्यके अनुसार ई स्वर्ण मण्डप कहल जाइ छै आ एकर दर्शनसँ अत्यन्त फल भेटै छै। आओर तकर बाद तस्वीर सब देल गेल छै और मंदिर अमर सिंह थापा विक्रम संवत 1839 में नेपाल के जे कला छै, नेपाली कला के अनुसार एहि राम मंदिर के निर्माण भेलै। संवत 1984 में महाराज चंद्र शमशेर एहिके जे छत रहै ओहि छतके सोनाके मरबेलखिन, ताहि दुआरे एकर नाम अहाँके जे एहिसँ पहिले मिथिला महात्म्यमे जे उल्लेख छलै स्वर्ण मण्डप, तऽ ओकरा ओ अहाँके ओ अथी कऽ कऽ केलखिन। एहिसँ पहिले दुर्गा चैतन्य ब्रह्मचारी एक समारोहमे जे एकटा जगमोहनके निर्माण केलखिन 1976मे, एकटा महा अभावके पूर्ति सेहो भेलै। तकर बाद भक्त सब बैस कऽ ओतऽ पूजा पाठ करऽ लगलखिन जे अखन एहिसँ पूर्व जे जीर्ण भऽ गेलै, मुदा राम मन्दिरके जीर्णोद्धार कयल गेल छै आओर संरचनागत हिसाबसँ देखबै तऽ ओही हिसाबसँ छै। एहिके बाद ईश्वरगिरीके बाद रामलोचन गिरी आ महंथ राम नन्दन गिरी आ ओहिके बाद विश्वनाथ गिरी एकर मन्दिरके महंत बनला। तकर बाद अहाँके अमरगिरी एहिके महंत बनलखिन आओर खास कऽ कऽ जे जाहि समयमे पुस्तक प्रकाशित रहै ओहि समयमे महंत अमरगिरी रहथिन। ताहिके बाद अहाँके अखन जे अवस्था देखबै तऽ अखन ओ अहाँके रामगिरी ओहिके महंत छथिन। एहिके बाद राम मन्दिरके जे ओहिठाम एकटा जे हनुमानके मन्दिर छै, महावीरके मन्दिर छै, से छै। दोसर ओहिठाम जनकपुरके आदि पर जे प्रवर्तक छथिन चतुर्भुज गिरी, हुनकर जीविते समाधि लेबऽके बात भऽ रहल छै। आओर 11 से 2011मे भक्त द्वारा ओहिठाम जे रघुनाथ राम जायसवाल द्वारा जे ओ हुनकर जे समाधि स्थल छै ओकर निर्माण कयल गेल छै, से एहि पुस्तकमे चर्चा छै। ताहिके बाद अहाँके मड़बाके पुनर्निर्माण विक्रम संवत 2004मे जे राम स्वरूप शाह जी नवीनतम तरीकासँ करेलखिन। एकर अगहन पञ्चमीके सीताराम विवाह प्रदर्शन कयल गेलै आओर चरण पादुका दर्शनीय लगायतके एहिठाम विषयमे छै। ताहिके बाद कहल जाइ छै जे ओहिठाम देवी मन्दिरके बात छै जे राम मन्दिरके उत्तर भागमे मन्दिर छै। राजर्षि जनक जीके कुल देवता राजेश्वरीके मिन माटिके अर्थात पीठ छै आओर प्रति वर्ष नवरात्रामे एहिठाम शक्ति विधिसँ पूजा कयल जाइ छै, अनुष्ठान कयल जाइ छै। आओर एहिठाम कयलाके बादमे जे अनुष्ठान कयलाके जे ताहिके बाद जे जे व्यक्तिके मनोकामना होइ छै ओ पूरा होइ छै, से एहि पुस्तकमे उल्लेख कयल गेल छै द्वितीय अध्यायमे। तकर बाद अहाँके जानकी मन्दिरके चर्चा कयल गेल छै। जानकी मन्दिरमे सूर्यकिशोर दासके जे ओहिठाम मूर्ति भेटलनि आओर रामकृष्ण दासके प्रयत्नसँ 1968मे टीकमगढ़के महारानी अर्थात बिखभानु कुंवरी लगभग 15 लाख रुपया खर्च कऽ कऽ अति सुन्दर विशाल मन्दिरके निर्माण केलखिन आ मन्दिरके चारो तरफसँ दू मंजिला महल बना कऽ है ने पुण्यके आओर कहल गेलै आओर एकरा नौलखा महल, जानकी महल, शीश महल नामसँ परिचित छै, से पुस्तकमे राखल गेल छै। आओर तकर बाद सिंहासन आओर मन्दिरके किछु तस्वीर सब छै। ताहिके बाद ओहिठामसँ कहल गेल छै जे सामीप्य पुनौरा जे सीतामढ़ी पुनौरा जन जे स्थल छै, ओहिठाम जानकी जीके जन्म भेल छै आओर जनकपुरमे हुनकर पालन पोषण कयल गेल छै। मन्दिरमे अनेक सब बीघा जमीन सब छै जे जाहिसँ रामशरण दास जे एहिसँ पहिलका अर्थात जे अखन जे महन्थ छथिन राम तपेश्वर दास, हुनकर गुरु महाराज कहबै जे राम शरण दास जी महन्थ रहथिन, से विषय ई पुस्तकमे लिखल गेल छै। ताहिके बाद अबै छै जानकी सुनैना मन्दिरके विषयमे। सुनैना जनक मन्दिरके चर्चा कयल गेल छै। जानकी मन्दिरके परिसरमे के जे परिषदमे छै, एहि मन्दिर अंगराज सरमे सीता, राम आ लक्ष्मण जीके मूर्ति सब, राजर्षि जनक, सतानंद एवं सुनैना जीके मूर्ति सब दर्शनीय छै आओर जे अंगराज सरमे भेटल गेल छै से बात एहिमे पुस्तकमे राखल गेल छै। ताहिके बाद अहाँके मड़बाके विषय अबै छै। मड़बा 1990मे भूकम्पमे गिर पड़लै आ पुनर्निर्माणके लेल 3 लाखके योजनासँ तात्कालीन महंत नवल किशोर दास जी चन्दा असूल कहलखिन आओर 50,000सँ अधिक रुपैआ ई विषय एहिमे राखल गेल छै, उल्लेख कयल गेल छै। ताहिके बाद लक्ष्मण मन्दिरके चर्चा छै जे लक्ष्मण मन्दिर जानकी मन्दिरके परिषदमे अपनेके सबके बुझल हैत जे ओहि मन्दिरके महत्वके विषयमे गेल गेल छै आओर महन्थके ओहिके समयके महन्थ रहथिन ओहिठामके, जे जखन पुस्तक लिखल गेल छै तऽ ओहि पुस्तकमे महन्थ रहथिन जयराम दास जी, हुनकर विषय आओर ई मन्दिरके विषयमे जानकारी छै। दोसर दिस अबै छै जनक मन्दिरके चर्चा कयल गेल छै। राम मन्दिरके ईशान कोणमे ई मन्दिर छै। 1839मे अमर सिंह थापाके द्वारा थापा एहिके भूकम्पमे गिर गेल रहै आओर पुनर्निर्माण जाहिसँ पहिले 1939मे 1839मे अमर सिंह थापा एहि मन्दिरके बनेने रहथिन ने, तकर बाद गिरलाके बादमे जे पुनर्निर्माण भेलै आओर विदेह जनक सुनैना के विक्रम संवत 2 सालमे गंगा सागरके उद्धारके समयमे ई मूर्ति ओहिठाम भेटलै आओर ई मूर्ति एहिठाम स्थापित कयल गेलै। ताहिके बाद रत्न सागर मन्दिर, रसिक निवास मन्दिर, दशरथ मन्दिर, रंगभूमि, मौनी बाबाके स्थान, रामानंद आश्रम, धनुषा घाट, ज्ञानकूप, राजकीय संस्कृत महाविद्यालय जे अखन ज्ञानकूपमे छै, जकरा ज्ञानकूप विद्यालयसँ परिचित छै। तकर बाद रामसागर हाई स्कूल, ई सबके सकल भवन बालिका स्कूल, जे रामसागर हाई स्कूल माने सरस्वती हाई स्कूल, और तकर बाद सकल भवन बालिका स्कूल, ई सब सीताराम गौशालाके चर्चा कयल गेल छै। जे जेना झूलन घरमे पढ़ाइ होइ छै ओ आधारभूत आधार स्कूल रहै। ताहिके बाद धर्मशालाके विषय छै जे गोपाल धर्मशाला। ताहिके बाद त्रिभुवन एहिठाम अहाँके एकटा चर्चा कयल गेल छै जे कार्य झूलन घरमे आयुर्वेदिक औषधालय बिना मूल्यके वितरण कयल जाइ छलै, जे पद्म शमशेर जे संस्थाके पद्म शमशेर कैम्प केने रहथिन, त्रिभुवन पद्म औषधालय कहिके नाम रहै, जे आब अहाँके नहि भेटत। तऽ तकर बाद सन्मार्ग संस्कृत विद्यालय जे तिरहुतिया गाछीके नजदीकमे रहल मुरली सरमे सञ्चालन छलै। तकर बाद पुस्तकालयके विषयमे चर्चा गेल छै जे सार्वजनिक पुस्तकालय जे 2017मे जे बड़ा हाकिम बद्री विक्रम थापाके प्रयाससँ बनायल गेलै, नेपाल दूतावास द्वारा 5000 सहायता प्राप्त कऽ कऽ ओकरा पुस्तक देल गेलै, से बात एहिठाम उल्लेख कयल गेल छै। तकर बाद गंगा सागरके पूर्व स्थानमे अनेक भवन सुन्दर है, जाहिमे ग्राम विकास कार्यालय अर्थात त्रिभुवन ग्राम विकास केन्द्र छलै, ई द्वितीय अध्यायमे उल्लेख कयल गेल छै। तऽ एहि रूपसँ अहाँके एहि पुस्तक जे पढ़बै तऽ जनकपुरके जे तात्कालीन अवस्थाके विषयमे जनतब हैत। आओर हमसब चाहली जे किएक तऽ ई पुस्तक सहज रूपसँ उपलब्ध नहि भऽ रहल छै, बहुत गोटेके चाहियो कऽ प्राप्त नहि भऽ सकैए, तऽ ओहि अवस्थामे एहि पुस्तक के में जे देल गेल छै किछु किछु विषय वस्तु संक्षिप्तमे अपने सबके, जेना तिथि मिति अगर जे काल्हिके दिनमे अनुसंधानके लेल अगर ई ककरो किनको सिद्ध भऽ सकै तऽ ई एकटा कारगर होयत। ताहि हिसाबसँ हमसब अपनेके ई द्वितीय अध्यायके विषयमे जानकारी करेलहुँ। ताहिके बाद जेना जेना अहाँके तृतीय अध्यायमे सरोवर सबके चर्चा कयल गेल छै, तऽ हमसब दोसर दिन सरोवर सब पर बात करब जे जनकपुरमे कोन कोन सरोवर रहै, केहन अवस्था रहै। ई पुस्तक एकटा अखन के जे देखबै तऽ जनकपुरके चारू कात घर निर्माण भऽ गेल छै। पूरा जनकपुर अहाँके जे पहिले मठ मन्दिरके शहर छलै ओ घर घर भऽ गेल छै, घरे घर भऽ गेल छै। आओर एहि अवस्थामे जे ई पुस्तकमे ओहि कालके इतिहासके ओहि कालके अवस्थाके विषयमे चर्चा कयल गेल छै, जेना विभिन्न स्कूल सबके बारेमे छै, जेना अखन जे झूला घरसँ ओहि समयमे जे औषधि सब अर्थात आयुर्वेदके औषधि सब जे निःशुल्क भेटै, तऽ ओ विषय आबके पुस्ताके नहि बुझल हेतै, तऽ ओ कमसँ कम एहि पुस्तकमे उल्लेख हइ, तऽ अपने सबके बीचमे राखि दी। एहि हिसाबसँ हमसब ई कार्यक्रम मार्फत अपने सबके जानकारी दऽ रहल छी। फेर दोसर दिन एहि प्रकारके विषय वस्तुके हमसब सेहो अपने सबके बीचमे राखब। हमर सबके अपेक्षा अछि जे वीडियोके बेसीसँ बेसी अपने सब देख दिअ, बेसीसँ बेसी शेयर कऽ दिअ आओर सब्सक्राइब कऽ दिअ, जे बेसीसँ जाहिके कारणसँ बेसीसँ बेसी लोकमे अपन जनकपुरके विषय वस्तु जे ओहि समयके विषय वस्तु जतै। तऽ अपने सब हमरा कमेंट सेहो कऽ सकै छी जे केहन लागल, एहिमे की की सुधार कयल जा सकैए, या हमर जे कार्यक्रम अछि ओहिमे की की सुधार कयल जा सकैए, तऽ ओहो अपने सब हमरा सबके राय सुझाव दऽ सकै छी। तऽ इएह विश्वास आओर आशाके संग विदा लेबऽ चाहै छी। बेस, तऽ नमस्कार।